कहियो बेर सुते नहि दै छै पता। देखियौ तऽ के छियै। देखियौ ने, हमरा नींद लागल है। लेकिन खोलू ने कनिया। लिअ ने तिल चाउर। ई तिल चाउर देबे केकरा एलखिन है? पुतहु छियै तऽ नहि देब, बेटा छियै अहाँ, पुतहु छियै तऽ एतऽ बेटा ना पुतहुके हिनकर नहि देबै? बेटा छै ना पुतोह छै। जइये हम भिन्न भऽ गेली तइये हिनका से हमर सब रिश्ता खत्म। जा। एना किया बाजै छियै कनिया? हम आँय? नीके बाजै छी। है, चुप रह, ला मैं। ले बेटा। कहि रहल छी ने, अपन दिमाग नहि लगाबू, जेना जेना कहै छी तेना तेना करू। गए त तिला संक्रांति के दिन है त तिल चाउर नहीं खेतै? कोई जरूरी नहीं छै। आन दिन एक कटोरा तरकारी नहीं, हाँ, एक ठोप चटनी नहीं। जहिया से भिन्न भेलियै तहिया से दुभी के कचरी नहीं हमरा देलक बुढ़िया। आइ प्रसादी लऽ के आयल तिल आ तिलखत भराबै। जेहन दिन आन दिना हो जाए, तिला संक्रांति के दिन है आ हर माय बाप के फर्ज कहि होय रहल जे छियै बेटा ने, बेटी के जाते तिल तऽ। चाउर दै है। कनिया, एना अहाँ किया करै छियै? आँय? हम बड़ नीक करै छी। हमर बेटा भेलै, माय बेटा के बीच में कथी लए अहाँ दूरी बना रहल छी कनिया? ना, हिनका एकेटा बेटा नहीं छै, और बेटा छै ने श्रवण कुमार, जा ठोकरे दिह तू। पांचो गो बच्चा रहे छै ने कनिया, तऽ माय बाप ला सब बराबर रहे छै, बुझलियै? हम ना। आइ तक केकरो दूरी तऽ नहि केलियै हन। हिनको वाला दुल्हार अलार जे है ने से उछरंगा करके दऽ दै छियनि, ओहि बेटा के दिहत आ ओकरे खुअयथिन जे तिलखत भरतनि खूब नीक जकाँ। एना नहि ने बाजू कनिया। लिअ, ला, ला, दियौ ला। ने। जात ना कहि रहल छी ना। की कहै छी तू? ले बाबू। एक मिसिया लऽ ले तऽ घर में हम आग लगा के रख देब, सुड्डा कर देब। जात नहीं घरियाली आंसू हमरा नहीं सुनऽ के या आ देखऽ के या, जा। किया अहाँ एना करै छियै कनिया? आँय, आइ हमर बाल बच्चा छियै। भरला पाबनिमे हम तिल चाउर दै लए एलियै तऽ अहाँ एक बेटासँ मायके अधिकार छीनै छियै। हिनका बूझऽ के चाहिए कि हम भिन्न भऽ गेल छी, ताहिमे बेटा आ पुतोह की करतै? कनिया, केकरा घर में ने बेटा पुतोह छै? भिन्न भऽ जाइ छै तऽ की माय बाप दोसर भऽ जाइ छै? हमरा मन नहीं है अपना साय के ई तिलकुर देवे के। गै। अहाँ जा सकै छी। के जा। तू पगला गेली? हाँ। हाँ, हम पगला गेल छी, अहाँ ई नीक छी। प्रसादी भेलै, घर के देवता पितर के चढ़ै है रहऽ आ दियौ। घर के सब परिवार के सदस्य के ये खाय पड़े है। हम अहाँ के तिल आ चाउर खुआ दै छी, हमरा तिल बहायब अहाँ, ठीक रह दियौ। ई तोहर मंदोदरी तिल के। चढ़ाम बहबौ? हाँ, मंदोदरी कि के रहऽ गार्जियन दियौ। के बहै छै? जात ना। हैं? माय बाप के तिल चाउर बहबै? ले बेटा। ला। कहि रहल छी ना। अहाँ एना किया करै छियै कनिया? आँय, हम बड़ नीक करै छी। सबके घर में झगड़ा लड़ाई होइ छै कि अपने घर में झगड़ा लड़ाई भले हन जे आप परबो में एना करैत रहै छियै साल भर के बाद। जात न परब उमरे करिहत आ बेटा सब जे सरवन छिन ओकरा जुड़ैहत आ तकरे से जुड़ैहथिन। साल भर में एक बेर आबै छै तिला संक्रांति आ ओहिमे हमरा बेटा के तिल चाउर दै लए एलियै तऽ अहाँ ओ अधिकार हमरा छीनै छी। आँय, हम अपने खुआ देब, हम अपना साय के तिल आ चाउर। गे, ई तोहर फर्ज नहीं हौ। आहा, चाउर के फर्ज हमरा होइ छै मन हेतै तऽ माय-बाप हम के। ककरो खुआ सकै छी। ककरो हाँ? खुए तू अपना धिया पुता के ना खुएबी? कनिया, एना हम छियै एकर किया बेटा तऽ एकर बाजै फर्ज बने है। आँय? मैं तू दे एना दे, हम नहि प्रसादी बाजू। से अथी नहीं कोई मतलब कह रहल छियौ ना, कह रहल छियौ ना। ले बाबू। आइ रे थक। तिल चाउर लै छथि, जाथ न हमरा दुहारी पर नहीं कानत। रे बाबू, कह दिया चल जाते बुढ़िया। गे, कहाँ जेतै? गे, कहाँ जेतै घर छोड़ कऽ? हम जहिये भीन भऽ गेली ने तहिये ई हमरा लेल पटीदार भऽ गेलै। हम कहियो एकरा सास मानै छी? कनिया, आइ यहाँ एलियै, जनमलियै तऽ बेटा के हम ही आ कते दुख तकलीफ काटि के बेटा के जवान केलियै, पोसलियै, बियाह शादी केलियै, आइ हम पराया भऽ गेलियै। आहा, कोन में ने बेटा बेटी जन्माबै छै, तकर मतलब की माथ पर बोझ बन के बैसल रहतै? हम अहाँके बोझ छी? आइ आइ कहलियै हम तोरा सबके नहि कऽ के खिएबो, हम थाकि जायब, तऽ आइ हमरा बाँटि कऽ अलग कऽ देलियै। आइ घर के बर्बादी करे पर लागल है। अहाँ घर के चुपचाप बर्बादी करे रहू पर लागल अहाँके है। कह पर चलब ने तऽ भऽ गेलै। कनिया, जात सुनू ने, सबके घर में झगड़ा लड़ाई होइ छै, लेकिन परब से की दुश्मनी अहाँके? मैं चल इधर आ इधर। ये कतऽ जाइ छी? चुप रह। मैं की बेटा? तू कथी लए कनै खीजै छै? आँय? केना नहि नहि कान कानबै? आ, साल भरि के बाद फेर तिला संक्रांति अयलै आ तू आर तिलो चाउरो नहि लै छी, हम केना नहि कान? जे तू कहली आ बुझी हम खा लेलियौ, बुझली कि नहि? लेकिन जनै छी एहन टाइपके घरमे आबि गेलै तऽ ओकरा सङ्गे तऽ उएह हिसाबसँ ने रहय पड़तै। हमहूँ मजबूर छी ओकरा लाइक कऽ। देखै छी केना केना कहै लए, कहै छलै घरमे आगि लगा देबै। हम बुझलियै बेटा, लेकिन तैयो हमर मोन नहि मानै छै। हमर बाल बच्चा नहि खैतै तऽ हम केना खा लेबै? ला ला, कनि खा लै छी। कहि रहल छी ना के हाँ, घर में मना के लिए तऽ बाहर आके काना फूसी की भऽ रहल छी? हाँ, चोच पे चोच लड़ा के माय बेटा में की भऽ रहल छी? हाँ, ए तू पगला गेला हन? आय ई दिमाग नहीं तोरा पास? दिमाग में भूसा कसल हौ? ना हम मर जाओ जे माय में सटल रह, माय देख ठूसला आ जिंदगी भर कमा कमा के देबै। कनिया, कथी ला एना तोरा लऽ बात कऽ की करै होतै? छी? आय तोरा लऽ की होतै गे? हम काबिल कहियो के लालो नानी एगो बनैया। रुपैआ ना, दिया से अयलियन तैयो कोई जरूरी नहीं छै माय, हिन जा सकै छथि। हमरा ई सब नहीं चाही। हम भिन्न भऽ गेली, अपना दुनिया में बड़ खुश छी। हिनू अपना दुनिया में खुश रहत। भिन्न भऽ गेलियै हम मानलहुँ, लेकिन प्रसाद से अहाँके की दुश्मनी एलै? प्रसाद हमरा पैसा यऽ तऽ हम कीन के लऽ आयब। अपन प्रसादी अपने लग रखत। यऽ तऽ की करै लए अहाँ एलू? आँय? वएह देखियौ। की करै लए आयल छलू अरे एतऽ? बौआ के लिए रहे तिल चाउर दै लए। लऽ लेलक? बात मानि लेलक अहाँके? नहि। पाइ नहि छल हमरा, गेलहुँ चौक पर से मुरही लाइ खरीद के आनि लेलहुँ थोड़े। लिअ, ई बात मोजर करे वाला है अहाँके से? अहाँके बात मोजर करत? केहन चिकन तऽ हे आ बहूके साथे बड़ चिकन बात मोजर करे एखन बहुए के। आब हमर अहाँके के बात मोजर करत? आँय? चलू। ले बेटा, एहिमे से आधा लऽ जेतौ। एक बात समझली से बात नहीं बुझली तू? हम तऽ समझलियै बेटा। देखै नहि छी केना खड़ा है अथी नहीं। लो कनिया। लाई मुरही हम अपने बनेले छी माय। हिन जात नहीं आ बाबूजी एहि सरवन बेटा के दिहत, हमरा नहीं चाही लाई या मुरही। जब तिलकुट नहीं लेलियै ना तऽ हिनका बूझऽ के चाहिए ना कि लाई केना लऽ लेबै हम। जो ना जा सकै छथि। भैया, कहलियो ना, तू कहलियो, हम खा लेलिए। वाह ओ लाइ ले बेटा लेने वाह। भैया हो। तोरा माय एलो तिल चाउर दै लए, ताहि पर तू नहि लेली? आँय, बहूके बात पर रहै छै। चलू, ई सब नहि लैवला पार्टी एखन। चलू। हे, हम केना नहि लेत ई सब, कठोर भऽ गेलै। हम केना जायब? केना माय बापके खायब? भूलि हमर गेल बाल ई सब। बच्चा हमर खैबे नहि करत तऽ हम खायब? केना जायब? हमरा बुझाइया ई बुढ़वा बुढ़िया एना नहि मानऽ वाला छै। ई हवलदार के जे लऽ के आयल छै, जात रहता से तखन से हम समझा रहल छी कि हम किछु नहि लेबऽ वाला छी। तू पागल भऽ गे, पागल भऽ गेल, हाँ? उठ माय, उठ। उठ माय, उठ। क्यों मजा, क्यों मजा? भैया, छोड़ दे। खून हम पी जेबो, खून। जते हम चुप रहै छी तऽ बात सब पजने जाइ है, पजने। चलू एतऽ से। ना। ई सब कहियो मारि चोट देत नहि हमरा। लगलौ? दुनू आदमी के मारि देत कहियो। चलू। छोड़ ना, ओकर बात कहिया के हम नहीं कुछ कहै छै तऽ घर में चढ़ल बढ़ल जाइ है। नहीं बाबू, नहीं लड़ाई झगड़ा कर रहे। चोट नहीं लगलो ना? आय? नहीं, कनिया, डाँर में चोट लागि गेलै। डाँर में? वाह बेटा, तोरा सबके मारे के एगो प्लान रहो कर। आँय, पहिले मारि ले माय के बाप के, तकर बाद झूठो के नाटक कर घर में। आँय? बाबू, हम मजबूर छिया। अरे मारिए के रहे हो हमरा तऽ जहर कपार में खिया दे। बथा देला से नहीं जाए। अब ओहि ढोल के लऽ कऽ हम ढो रहल यऽ ना हमरा सब चले दैया, ना बक चले दैया। तोरा अगर मारिए के छलो तो जहर खिया देता। आय कहाँ लगल मैं चोट? पीठी में चोट लग। मुँह की तकै छै? मुँह की तकै छै? चल माफी मांग। हम माफी नहीं मांगूंगी। ना मांगबी? मांग माफी, माफी मांग। लबना दो डांटो। नहीं मारही, सुन। हाँ नहीं मारही तू। चुप रह। मैं आई माफी मांगबा कम छोड़बै। हम नहीं मांगू माफी। तू मांग माफी। माफी हम क्या मांगू तेरे बाबू से? तू माफी मांग जल्दी। चलते मार लगे जो। पागल खोजे हमरा ई घर में, बर्बाद कऽ के राखि देते हमरा घर के। गे एखनो माफी मांग लगे। हम की गलती केले छी? चल अपना घर। गलती ना चल केलही। नूने रोटी खाब लेकिन अपना घर पर रह। चल अतः से मार देते चौरा कनिया के, मार देते। नहीं देते। छोड़ दी, जे करते देख कर ली। दी, चल। मार देखली कान खोल का एते बात करे तो बच्चा तोरा बचावे खातिर की कर रहलो? जा तोरा छोड़ का। गे एखनो माफी मांग लगे, एखनो मांग ना। आई जा, माफी मांग, माई मांग। जना से गलती भ गेलै माई। चल उठ। मांग ना गे। हमरा से गलती भऽ गेलै। हम तऽ अहाँके माफ ओहि शर्त पर करब जब अहाँ हमर तिल जड़ लेब। दी मैं तेल चढ़ दी, ले माँ ले। पहिने बेटा के देथुन ना। आब आबिए। ला। नहि लड़ाइ झगड़ा करू कन्या। सबके माय बेटा भिन्न होइ छै, सबके साथ होइ छै, लेकिन पर्वमे कम से कम मिलान से लोक रहै छै। चल खो, मुस्कुरा के खो आ जे गुस्सा है थूक, ओकरा खत्म कर। आइ हम बड्ड खुश छी। आइ हम अपना बेटा पुतोहके पाबि कऽ। हो ना। देखियौ, हमर पुतोह समझदार भऽ गेलै। बात तो तोहर मोजर केलको, लेकिन एते हर हर कट कट केला के बादे बात मोजर तोहर केलको। की करबै, लाख हम समझ तऽ गेलै। हमरा बुझाइए कि बाबूके लाई नहीं लेलिए थे तो हम चाहल छथिन लऽ लियौ ना। मांग के खाने होय हो हैं? यो बात पूछे वाला है बाबू? अब दुनू प्राणी हम खेबै लाई मुन्नी, बुझला? बउओ के आ एगो तीन दऽ चार दू। लाइयो ले लिया, ले बउआ। एगो बाबुओ के दऽ दू ललका। बाबू, तू ला। नहीं, तू सब खा। नहीं, ला ना, ला ला ना। खाओ ने, सब परिवार मिल कऽ खाइ छै तऽ आओर खुशी बनै छै लोकके। अरे, पर्व त्योहार में अहिना परिवार हिल मिल कर रहे के चाही आ नीक जगह खा पिए के चाही। उएह तऽ तोरा दुनू प्राणीके तखन से समझाबै छलियौ बाबू हम। आ सब्सक्राइबर बाबू, अहूँ सबके कहै छी कि अहूँ सब जे है तिला संक्रांति में अपन अपन परिवार में हिल मिल कर रहू आ नीक जकाँ तिला संक्रांति पर्व के मनाबू आ नीक जकाँ एहि पर्व के आनंद लिअ। हायो, जाय कतऽ छी? आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।